बाबा धाम में जे साँझ पड़ि गेलै तऽ अहाँ पकौड़ी नहि खेलियै? नहि, किया नहि खेलियै से कनि सबके बतैयौ। कामर लऽ के गेलखिन, कामर लऽ के गेलखिन तऽ कामर जगह पर नहि पहुँचले, रास्ते में ई सब पकौड़ी नुनगर वाला दिअ लगलखिन। हमरो खिबै छलै, हम कहलियै, नहि, हम अहाँ नहि कहलियै। देखै छियै टुनटुन यादव जी छथिन, बीरू भाई छथिन, ई छथिन नीतीश यादव भैया, ई छथिन भरत लाल देव जी, हमर सबके भूतपूर्व पूर्व मुखिया, उप मुखिया और हमर सबके गुरुदेव छथिन, मनरेगा ऑफिस के हेड। एखन चौक पर छी हम। सब आदमी गेल छलियै बाबा धाम ने। मुखिया जी, केहन लगलै बाबा धाम में? नीक लागल ना? एक जगह के खिस्सा कहियन नीतीश भाईजी। बाबा धाम में जे साँझ पड़ि गेलै तऽ अहाँ पकौड़ी नहि खेलियै? नहि, किया नहि खेलियै से कनि सबके बतैयौ। कामर लऽ के गेलखिन, कामर लऽ के गेलखिन तऽ कामर जगह पर नहि पहुँचले, रास्ते में ई सब पकौड़ी नुनगर वाला दिअ लगलखिन। हमरो खिबै छलै, हम कहलियै, नहि, हम अहाँ नहि कहलियै। तऽ सुनियौ, नेताजी भरि बेर तऽ ओ की कहै छथिन, के छलखिन यौ? मनोज। मनोज जी कहै छथिन कि ई सब बाभन छियै, जे कहि देतै सएह सच हेतै। मनोज जी, ओ मनोज सर जी, ओ ब्राह्मण जे कहि देतै ओ सही रहतै। ई सब खा रहल छै, कहलियै, हम सब खा लेलियै, अहूँ खा लिअ, कामर रखबै, पिंड भऽ जेतै जगह। देखै छियै ई सब नियम, कामर में नियम देखै छै। लेकिन साँझ पड़ि गेलै के मतलब अहाँ खा सकै छी के? साँझ पड़ि गेलै तऽ खा सकै छी ना? किछु नहि कहब, ब्राह्मण जे कहतै से मानब, मानऽ पड़त। देखै छियै, ब्राह्मण जे कहतै ओ मानऽ पड़त, ई सत्य छै। आब फेर एकरा भेदभाव नहि करबै अहाँ सब। सब आदमी ओनाहिते हँसी मजाक होइ छै। सब आदमी गेल छलियै बाबा धाम, बाबा धामसँ एलियै तऽ एखन गाँवमे देखते छियै साँझ छै, चौक छै, तऽ चौक पर एखन सब आदमी भेटलखिन हन तऽ हँसी मजाक, यात्रा के दौरान जे घटना सब घटलै, जे हँसी मजाक भेलै, वएह सब चर्चा पर चर्चा कऽ रहल छी। चलू सब आदमी लिखू हर हर महादेव।